Hitler Diwana. एखन देख रहल छी हिटलर दीवाना के मैथिली कॉमेडी वीडियो। साला हमर कपार खराब छै। मकई गहूम नहि रोपलियै, भिंडी रोपि देलियै 1 बीघा। आ जब महगाई भेलै भिंडी, एतेक दवाइ मारै छियै, साला हमर भिंडी फड़बे नहि करै छै। आब 1 बीघामे 5 किलो 10 किलो होइ छै, एनामे केना पूँजी पड़तै? भगवान, हम तऽ फँसि गेलियै। ठीके छै, मरर कहै छलै जे अबरी मकइए दए दियौ। हम जे छै भिंडी तिंडी रोपि कऽ जे छै फँसि गेलियै हन। आ छौड़ा सब से खिसिया छै जे तू सबटा पूँजी जे छै बुड़ा देलहक। खैर, कोनो बात नहि। आब काल्हि जे छै ने भेजा हटिया छियै, काल्हि सोम छियै। किछु ने किछु जे छै भेजामे 40 टका अगर बेच लेबै तऽ किछु जा किछु तऽ पूँजी दवाइयोके दाम तऽ ऊपर भइए जेतै। की अकेले गिरत है, बड़बड़ा रहल छै यौ? धोत तोरीके, की पूछै छियै यौ। अरे छौड़ा सब देखियौ ने, आब रोज झगड़ा करै छै। 1 बीघा भिंडी रोपलियै हन। असला जाहि समयमे फड़ै छलै, ओहि समयमे रेटे नहि छलै भिंडीके। अखन 40 टके किलो भए गेलै, तखन भिंडी पुरबे नहि करै छै। सप्लाई आओर नहि करबै? एहि सप्लाई 3 दिन पर करै छियै। 3 दिन पर? हँ, 3 दिन पर सप्लाई करै छियै। कतऽ एलियै अहाँ सब? की हाल यऽ भाय? बहुत बढ़िआँ। हमे सब जे एलहुँ, कहलियै जाइ छियै हटिया, तऽ नहि गेलै धिया पुता। कहलियै जाइ छी भिंडी 1-2 किलो लेब, तऽ अहाँके देखै छी तऽ भिंडी झकरले छै यौ। झूठे से कहै छै दबाइ तबाइ दै छियै यौ। हे देखियौ ने दबाइ, हे देखियौ, अखनो दबाइ लगल है। आइयो देखबै छी अहाँ सबके, आइयो। केहू शीशी जे देखै छियै, ओहि दबाइ ई देखियौ। ओ तऽ वएह दबाइ ढेरिया दे- गेल। हँ यौ, हे देखियौ ने, अहाँ सबके विश्वास नहि होइए। दबाइ हँ यौ, देखियौ हैं। आ तब जे छै भिंडी सही से नहि फड़लै। कहू। कोन मकइ जे छै से चाप मे दहा गेलै। दहा गेल? हँ यौ। वर्षे तते भेलै ने, तकर कोनो आब जवाब। एखन देखियौ, एते महगा छै भऽ गेल छै भिंडी जे बुझियौ 1 क्विंटल से जे 4000 रुपया जे छै ऊपर भऽ जाइ छै। तब गिरत बैठा, खैनी उनी दह दह। नहि नहि, खैनी उनी तऽ एखन हमरा संगमे नहि छै। हमरा तऽ बुझियौ भोर से हम जे छै चिन्तामे जे छै पड़ल छी। किस्मत छै फूटल तऽ हेतै ने। गरीब दुखियाके देबह एगो दूगो के सब्जी, अकालीके समय छै। से तऽ नहि देल चाहबह कोनो गिरहत। अरे सब्जी तोरा आरके मांगै छियै तऽ हमर दिमाग खराब छै। देखी तऽ, एकोटा भिंडी छै? देखी तऽ, छै एको भिंडी? ओ फड़ै छै। तोरा जे कभी जे छै मतलब भिंडी नहि दै छै फलाँ भैया, भिंडी नहि दै छै। कतऽसँ भिंडी देबो? देखी तऽ, एकोटा भिंडी सबटा सुतैक गेल छै गाछ। आ दवाइ दे के थाकि गेलियै। हम कहलियै जे ओहि माटिवला खेतमे रोपबै, तऽ हमर बड़का बेटा कहलकै जे नहि नहि, धारके कातमे रोप ने बगलेमे। आ सब देखी खराब भऽ गेलै। भोजन भात इएह खोपड़ीमे होइ छै? हँ, की करबै, एतऽ रहै छियै। अरे कुछ अखन घरमे जे छै ने उलझनो चलि रहल छै। अरे अपना बड़का छोड़ाके समझेलियै, रे तू जे हमरा भिंडी रोपै पर खिसियाइ छी आ तू जे मकइ जे रोपने रही, हम कहलियौ गहूँम चापमे दही, आ तू जे मकइ रोपि देलही आ सब मकइ जे पानिमे दहा गेलै हैं, तऽ ओ नोकसान नहि भेलै यौ भाय? पिल्लू आ से धए हमर छौड़ा रे गप नहि बुझै छै एको बेर। पिल्लू धए लेलकै, पिल्लू। अरे बारेमे पिल्लू धए लेने छै तऽ आब भिंडियम धरलकै तऽ कोन जुलुम भए गेलै से बता। तब मकइ लए गेलै पानिए हँसैत के, आ भिंडी जे छै इहो बुझी पानिए हँसैत के लए गेलै। तब बैठा बैठा, एहिठाम बैठा। आब आब बैठा। सब जतियै, ओहो जे छै आ मिलतै कि नहि मिलतै, हटिया चलि गेलै। आब देखियौ, दूगो छौड़ाके कहने रहियै आबै लए, ओ छौड़ा एखन तक नहि एलै। आब एतै तब ने। कहलकै हम आबै छियै। ए, कनि झाड़बो ताड़बो नहि दै छै। एहिमे टेंशन से सब किछु छोड़ि देने छै। अरे टेंशन से कहै छियै बाबू, आब की करबह? दिमाग बुझक हमर खराब भए रहल छै। भेजा घसैके हमर मधेपुर चलि गेल छै आ मधेपुर से झंझारपुर चलि गेलै हन। आ पुतोह पता हटिया नहि, दम पार झंझारपुर से कते दूर जेतै। हाँ? हाँ? पुतोह हटिया। पुतोह एगो चलि गेलै नैहरा। धान रोपे के डर से भागि गेल। धान रोपे के डर से भागलै हन। हँ, ओ लेके के आब भादो आयल हन, आब धान हमे कहियै जे रौ, पढ़ल लिखल कनिया नहि बढ़िआँ होइ छै, तऽ कहलकै नहि नहि, इंटर पास छै। हँ। पास। आ कहियो ने काटलकै हन घास। कहियो ने। आ भैंस कए दिन ओकरा आशा पर रहि जाइ छै उपास। इंटर पास, कहियो नहि काटा घास आ भैंस रहि आ ओहि गेल। मोगी के निकलत बज्जर सन सन बात। और कहू, हमर तऽ ओहिना दिमाग खराब ना भऽ अगर जेतै। नहि ठीक है तऽ फिन कए दह ओकरा, फिन अरे करब। भिनो जे करबै तऽ केना कटबै ओ जे भिन? दहेज लेलकै हन गिन के, से की अहाँके छाती पर चढ़ि के मर्रा के पीस देत अहाँके ओ मुगी? हैं? अस्वस्थ जे छै लड़की जे छै ने, कहै छै हमर बाप जे छै दहेज दए देने छै, दहेज पर जे छै मतलब आयल छी, हम कोनो काम करबै? तब तऽ तऽ आब की करियै हे बाबू? देखो अच्छा देखा कम बात तम बात आबे है हम सब आबै छियै ओहि गाम चलो चलो एकरा लग बैठला से काम नहीं चलत, एकरा तऽ बुझै छियै भिंडी बेचै छै। ठीक छै, जा जा जा। साला नहि मिरचाइ 5 दिन से तोड़ली है, नहि भिंडी तोड़ली है, तऽ टूटि केना जाइ छै रोज? आउ कते दिमाग लगा जे तऽ ओहिना दिमाग खराब है। चल देखै छियै गिरहत उरहत नहि देखाइ छै रो संतलाल, आ गिरहत लाइन से कतौ गेल हौ। हाँ, नहि छा रहा हेबे ओन्ने और में बैठल, हम देख लिया गाछ पर चढ़ि के। गाछ पर ओ चलि गेल हेतै, गजपिया छै। नहि। हाँ। अच्छा, रौ। से देखै छियै हम। हे देखिए एकर डेली खूबी खालिए है रौ। करेलो तऽ हमे करेलो फड़ल है। एकरा उठेबा? नहि नहि, एहिमे की करबी? एहिमे रखबै नहि, गमछा मे बान्हबै। गमछा मे बान्हि लेबै अपना सबके। भैया एहिमे छा पड़त। अच्छा सब दए रौ, की करबै, महगाई के समय छै, आ पाभेर तोड़ि लेबै तऽ धिया पुताके भऽ जेतै रोजका सब्जी साग। हाँ, आ ठीके गिरहत कहै तऽ छह। दै नहि छै। ठीके कहै छह। हाँ चल। आ हटियो नहिए जा भेलै। हाँ आइ रे हटिया छलै तऽ नहि जा ठीके भेलै। कहै छह। एक तऽ भिंडी ओहिना नहि फड़ै छै, आ ई सब आबि के जे छै खेतमे जे छै आबि के रोज भिंडी तोड़ै छै। आइ देखै छियै 3टा बुजुर्ग जा रहल छै। रुक, आबै लए दे, आबि रहल छै। आबै लए दे। आबै लए दे। आबै लए दे, तोरा सबके ई हम देखा दै छियौ। अरे यौ, रोज सब भिंडी हमर तोड़ि लै यौ। कतऽ तोड़ तोड़ायल जाइ छौ? आँ? ये यो अरे पता नहीं कोन टोल के छोड़ा सब छियै, रोज हमर अहाँके भिंडी गोसा तोड़ि लै नहि छै। चढ़ा तऽ गोस केना गोसा केना? नहि यौ, आइ हम कान कपार आइ फाड़ि देबै। अरे हमरा जल्दी कनि तनि पहिले खियाउ। नहि, हमरा जाय दिअ यौ। नहि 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 नहि, सुनू ने। आ आ नहि छोड़बै। रुको ने। जाय ने, भाग जेतै, देखै छियै भागि रहल भाग छै। कहूँ जाइ यौ। भागि जेतै यौ। हे आ जल्दी दिअ। कते भिंडी हे, तोड़बे रुको, रुको, करतै? रुको। हँ महाराज, तऽ दिमाग खराब यऽ, कते भिंडी तोड़तै। पाभेर आसेर गरीब आदमी खेबे अच्छा, आँख मे सूत घिचा गेलै हन। की सब घिचा? भिंडी तऽ आब सब झखरि गेल। सब झखरि गेल। झखरि गेलै हन, एखन हम 5 क्विंटल नहि बेचलियै हन 1 बीघा मे। बड़ बेचलियै। झखरि गेलै हन। आबै जाउ। बेचै। आबै जा रहल छियौ। सुनो लिअ ने, एगो गपो रहै तऽ अहाँ से लगै छै धरफड़ा ले। देखियौ गप छै तऽ चलू पहिले ओ हमर उ फैसला कए दिअ। छौड़ा और ओनाहिते खेलाइ धुपै छै। भैंसवार तेसवार। नहि नहि, पहिले हमर उ चलू फैसला कए दिअ। हे, रुको, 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 रुको। भागि जेतै छोड़ा सब, भागि जेतै। अहाँ चलू, नहि नहि नहि, चलू। नहि, तोही सब तऽ भिंडी तोड़ै रहे। हाँ, हौ। आँ, चल निकल। हमे नहि रही। नहि नहि, वहीं रही। नहि रही तू। आँ, खत्मे कए रुका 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 रुका, बतबै नहि छियै। नहि, नहि, वहीं रे। नहि रे। रुका ने। आ ना छोड़। हम फाड़ि देब मम्मी माँ। आइ नहि छोड़बो रे। आइ नहि छोड़बो रे। हो पकड़ा हम। आइ नहि छोड़बो रे। आइ नहि छोड़बो रे। आइ हेलो, तोरा आइ हम छोड़बो नहि रे। आइ हम अखन हमरो पकड़ेला। हमे की करबै? हमरा तोरो हम मारि देबै। हमे की करबै? हमे नहि चोरी करिया। मर दे। गिरहत बता भए गेलै। तोहर भिंडी खा रुका, गेलै। ई अकेले बता भए छै। गेलै। पकड़ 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 रे। सबटा भिंडी। अरे तोरा चला दिल पारे। लागल मारे दूर न रे। की भेलै? तोरा रे चोरवा रे, या पकड़ लियो रे। पकड़ लियो रे। धोती फाड़ि हम देलकै। सब तऽ विश्वास नहि करै छियै। ए, के चोरी केल के ना? तू सब चोर चोर करै छ। ओकरा के कहाँ कुछो देखै छियै? एक अथी मे भिंडी ए, हम छा छियै तऽ। हे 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 हे। रुक ना, आ, रुक ना, छोड़ ना, बतबै छियै। हे, हो भाई। हाँ, भिंडी जते नहि तोड़ले तते थोआ भाई तो भागे भागि जेबो, नहि ते मुंगनी में। देखी छै सौंसे चोर, देखी। आइ हमरा छोड़बो। आइ बजार घर में ए, खड़ा न हो। मारि दिअ देबै हम। ए, रुका। छोड़बै नहि। हे, तू मार देबा। हे, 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 नहि छोड़बै। हे, रुक जा, रुक जा। हे, पटरी मार, अरे एकरो मार। हे, हे, दोस्त रे, पटरी देखी की चला रे। ए, नहि छै कुछो। पटरी नहि छोड़ै छै। होइ छै की? तोरा भैया के गोर लगियो, रुक। हे, पटरी नहि गोर लागऽ पड़तौ। गोर नहि लागतौ। ओए संस्कार में खतरा रे। छोड़ दे, छोड़ दे। छोड़ उठे जा, उठे जा। पटरी देख रहा है सब, पटरी पहले पकड़ो। भिंडी खलहा। रुक जा, रुक जा। गिरहत के मारि देबै। क्या ई कहै छलै? गिरहत के मारि देबै। रे छोरा सब रे, पर खाए भिंडी खा के अपने बता। उनटले तू चोरी करके उनटले। हमे तऽ भिंडी अरे हमरे भिंडी खा के हमरे मारै। उनटले चोरी करके उनटले तू रंगा बने छ। ओए, एगो चोर भागि गेलै। आबै चोर के बेसी नहि बना लेबै रे। फेर देखी देखी, हे देखी। हे रौ, देखी छोड़ा सब रे। छोड़ दे, छोड़ दे। देखी रे, छोड़ दे, छोड़ दे। भाग। तू उनटले चोरी करैया, सीनो झोरिया करैया। हैं? चल रुको रुको ए, ला चल रख पंचायत हल्ला नहीं करा ए ला बने ला बने हे, देखो बा पटरी लाग भागल चोरबा हो गाछ पर चढ़ि के देखैला तऽ तू गाछ पर चढ़ि के देखली तऽ हकिया ना बात दलही देखली गिरतवा पकड़ि लेलकै हमरा सबके हम गाछ पर चढ़ल रहियै तामे गिरत आर पाबि गेलै डोरे से हम नहि बजलियै डरे से नहि चल भाग भाग हे कते भाग तोड़ लिए सब सबटा भिंडी जे छै खा गेल हन तोड़ि कऽ हमर पकड़ल चोर हमरे मारि कऽ भागि गेल हँ आ मतबा दिल फाड़ै छै चोरके भगा देलकै हैं हमरा बुझाइए ओकरे गाँवके छौड़ा सब रहै हँ चिन्है छियै हँ हँ केकर केकर बेटा रहै अच्छा काल्हि जेबै तकर बाद हमरासँ फरिया लेबै हमे सबटा हमर भिंडी लूटि लूटि कऽ खा जाइ रहै पसीनो छुटि गेल मारिओ खेलहुँ चोरो भागि गेल हैं हैं देखो तऽ हमर मिरचाइ एकोटा गाछमे नहि यऽ सब मिरचाइयो हमर तोड़ि देलक हन आ कोइ गेलहुँ हन भटियारासँ बाह एहन चोर नहि कहियो देखलियै हौ अच्छा अपना चारो बेटाके आब दोसर दिनसँ रख संग कए कऽ रखबै आइ गौआँ घरवा रहै तेँ ने ताहि लए कऽ छै सब बचा देलकै अपना चारो बेटाके रखबै काल्हिसँ आ केकरो नहि कुछो कहबै चुपे चाप जे छै ने मारिते लाठीसँ मारिते लाठीसँ खतमे कए देले छै आइ ने भागि गेलै बूढ़ सूढ़ छलहुँ आइ मारबो केलक पटकि कऽ भागियो गेल आँय अमदबा दिलफा सरबना ई सब जे छै आँय कोइ बचेबो नहि केलक एकरा आरके हाथ छलै परसू भिंडी मांगने छलै सरमनाके अमदबाके दिलफाके नहि देलियै तैँ आइ ओ सब ढिलाइ करिके आइ वएह सब राजनीतिकसँ हमर भिंडियो चढ़बा देलक मारिओ खिया देलक। अपने सबके अगर ई मैथिली कॉमेडी अच्छा लागल हैत तऽ घंटीके जरूर दबायब आ सब्सक्राइब जरूर करब आओर केकरो सामान पर अपन दोह नहि खिचियौ केकरो सामान छियै सामान छियै गिरहस्थके फसल छियै फसल छियै ओकरा लेल अपन इच्छा बढ़िआँ राखू चोरीवला इच्छा नहि राखू ताहिपर आधारित हमसब कॉमेडी बनेलहुँ जय मैथिल जय मिथिला। अहाँ सबके प्रणाम करै छी हमर नाम नीरज कुमार यादव एगो ई मैथिली अगर कॉमेडी नीक लागल कॉमेडी लाइक कर देबै। ठीक ओके कुमार अगर ई मैथिली कॉमेडी अहाँ सबके नीक लागल हैत अहाँ सबके सेवामे हमसब फेर प्रस्तुत भेलहुँ हन अगर ई मैथिली कॉमेडी हिटलर दीवाना अगर बढ़िआँ लागत तऽ चैनलके सब्सक्राइब आओर शेयर आओर बेल बटनके जरूर दबायब। जय मिथिला जय मैथिल। प्रणाम जतेक मैथिली कॉमेडी देखैवला श्रोतागण छियै सबके कोटि कोटि प्रणाम। हम हिटलर दीवाना। अगर ई कॉमेडी अहाँ सबके नीक लगल हेतै तऽ लाइक सब्सक्राइब कमेंट शेयर जरूर करबै। प्रणाम। जय मैथिली जय मैथिल।